कहै छै लाख करे चतुराई करम के लिखा बाम न जाए। नौकरी के कोशिश में कहिया से लागल छी, तैयो न नौकरी मिल रहल। आइयो इंटरव्यू में छटा गेली। रे बम बम। हाँ काकी। कतऽ गेल रे बौआ रो? कथी कहियो काकी, आइयो गेल रहली है एगो जॉब के इंटरव्यू देबे बुझले, लेकिन आइयो छटा गेली। पता न कथी लिखल है हमरा साथ, डेली कोनो न कोनो बहाना से छटा जेबे करी छी। रे बौआ ओते चिंता नहीं कर, तू तो बुझते छी अपना देश का हालत। जे धनिक छे, जे अमीर छे, जकरा पास पामर छे, ओकरा लागी जॉब छे। आ गरीब के धिया पुता कतबो पढ़ि लिख लेतै ना तो ई देश में नौकरी नहीं दै छे गरीब के धिया पुता के। तो ऐसे निक हम कहै छौ चल जो कतौ बाहर कमाबिह, ई जॉब तॉब के चक्कर छोड़ दही। एगो बात कह त काकी, धिया पुते से अभी तक पढ़ित रहली है नौकरिए के चक्कर में, बेसियो पढ़ली नौकरिए ला। अब तू कहै छे देश विदेश जाय के, ई सरकार के गलती है ना गे, हमरा सन सन नौजवान के नौकरी न मिली छे आ कोनो न कोनो बहाना से छांटि दै छे। पैसा नहीं तै के लेके कमजोर छी ना खाली। हम देखी बौआ, हम एहि दुआरे कहलियौ कि नौकरी के चक्कर में दिन राति बौआइत रहै छी आ तैयो न नौकरी भेटै छौ। आ जर जुआन भऽ गेलही आ तू अपन समय एहिने में बर्बाद करबिही तऽ कमेबही नहि खटेबही नहि तऽ केना होतो। आ तोहर भैया भौजी केहन छौ से तू जानिते छे, तऽ ताहिके लागि अपना दिमाग से काम ले बौआ रौ, ई नौकरी के चक्कर छोड़ि दही आ काम पर लागि जो कतौ। अच्छा देखी केना होइ छै तऽ, लेकिन अभियो हमरा उम्मीद है कि हमरा नौकरी कहीं न कहीं मिलबे करतै, आस न कहै छी हारे के। ठीक है काकी तऽ हम समझेबे करबो कि, आ बाद बाकी तोहर मर्जी जे करबे से जो कर ले जो। होत। हाँ ये भौजी, ये कथी कहै छी हमरा आइ? केना होतै असगर के कमाई से जगल लेल? की कहू भौजी, एगो जे हीरो बाबू है, हाँ भरि दिन टंडेली करते रहै छै। निर्लज्जा के कते हम डांटबे ठीक करिए। है। आँय अपना मन से जकरा सुहूर न रहतै तकरा कते कहबै हम। र अब भौजी कनी बाद में बात करै छी। भौजी भगवान खाना लगाओ, बड़ी जोर से भूख लागल हबो। आइए हम कहै छी अहाँ कमा के कहली, अहाँ के भूख लागल त कार के दू आगू में खाए लागी। ठीक है भौजी, न पिताओ न देब अपने से, अहाँ परसि के त हम अपने परसि के खा लेबे। नहीं नहीं एगो बात कहू त, ई सूट बूट लगा के बैग टांग के कथी अपना आप के हीरो समझी छी? कत गेल छली ये? भौजी गेल छली जॉब के इंटरव्यू देबे। हे जिंदगी भर अहाँ एतने करब, बूढ़ भ जेबै तब कमेबै। सब दिन ई इंटरव्यूए दैया, हमरा नहीं बुझाय कि पास होती कहाँ दूना। आइए किनको शर्म नाम के चीज नहीं है। जेठ भाई अहाँ के भर भर दिन खेत में जे खटैत रहिया से अहाँ के जन है, आँय ओहि लागल काम करब त नहीं है। हम तो अपना जान के प्रयास में लागले छी, आँय आइ न काल्हि नौकरी होबे करती हम। हे प्रयास प्रयास नहीं करू, दे बचावे के कोशिश करती से हम नहीं जानी छी। बरोबर भाई कमेबे करी त बोलू हम केला कमाओ। हेरो तोरा कनिको शरम विचार नहीं होय? भरि दिन खेत में हम तबाह रहै छी आ तू जे छै टंडेली खेने फिरैत रहै छै। नौकरी होतो तोरा कहियो जीवन में? हाँ या दियाला टंडेली का क्या कहैया के देवनिया भौजी गंगा खाए लागे दू ना आगू में। ई। तो दियो ना, दियो ना दू सिपाही इनका दऽ दियो आगा में। भैया भौजी एना बोल देलकी तऽ हमरा कोई तकलीफ, लेकिन तू भैया हो के एना कहै छा ओहि बात से हमरा बड़ दुख लागि गेल। हो हमरा आइ न काल्हि नौकरी लगबे करती, एते पढ़लियै एक दिन सब ठीक हो जेतै। कुछो नहीं ठीक होतो तोरा भूते, हम सब कुछ बुझै छियै। तोरा चलते हमर कते खेत बिका गेल से पता हो, लेकिन आइ तक तोरा नौकरी नहीं भेलौ आ होबो नहीं करतौ। ये नौकरी होतै केना? होय तऽ अभागल मनुष्य जनम टमाटर मतार के खा गेलै आ अब अपना सबके छाती पर मूंग दर्रीया। खाय ला देब तऽ दू, आ एते दुख वाला बात सब हमरा न कहू। कथी दुखाइले ये? खाय ला बनल छली सच गेली कि धैले? जाओ बेरिया में बनाब कुछो तऽ खा ले। खा ले छी कान। मुंह कथी तकै छै? जो ना दूरा पर माल डाले भूख ले संग लगा जो। नीक करै छी एकरा, जाले एना नहीं करबै ना ताले एकर अपना मन से नेत नहीं होते कि हम काम करू एगो, बुझली? खाना बनल है लौ जल्दी, हमरा भूख लागल है। घर में चलू ना, पापड़ो छानि दै छी देख लेते। आगे तोरा दुइये दिन पर एते ढौआ चाही, लेकिन तू ढौआ के करै छी कथी? कथी करे, एने एने में खर्च भऽ जाइ है। जते तोरा में खर्चा होइ छै ना ओते हमरा बेटो में नहीं खर्चा होइ छै। उ छोरा एको टका दै छै छोरा के तऽ बचा के रखै छै, लेकिन तू तू तऽ हमरे से उनटे मांगि के लऽ के जेबही, अपनो खेबही अपन साथियो सबके खिएबही। ई कोनो बात भेलै? तऽ की भऽ गेलै माय, घटि थोड़ी गेलै खिया देलियै तऽ। घटि नहि गेलै? आइ गे माय, तोरा से हम कोन सा बेसी पैसा मांगै छियौ? 1000 तऽ दै छै आ ओ हमर टां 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 करे। ए उनटे हमही टां टां करै छियै। आइ गे 1000 के मोल नहि है? कोनो तोर बाउ हो जे कमा के दै है हमरा? उनटे हम कमाबै छी तऽ सब कोई के मैनेज कऽ के चलबी तब ने होतै। कते बदले छ तू के। ठीक है, आइ दिन से तोरा से पैसा नहीं मांगो, बुझलिए? 1000 मात्र हमरा दऽ दे। अच्छा ले जो, तकिया तर में है तो ल लिह जो, 1000 लिह, बे फेर बेसी नहीं लिह। हमरा पर विश्वास नहीं हो तोरा? हाँ तो जो, आ नीक से झाँपि के राखि दिह। होतै। यो छौरी नहि बड पैसा के उड़ाबै छै, कागज लेखा उड़ाबै छै, किनको कदर नहीं करे। धू छोड़, बेटा बेटी नहीं खेते, बेटा बेटी नहीं लगेते तऽ ककरा लागी रखने छी धन संपत्ति हम? नहीं कोनो बात, खेलकै तऽ खेलकै, गेलै तऽ गेल। जा बम बम, कथी भेलो तोरा रौ? बोल ना, कैल कोनी छा, की भेलो ग? कथी कहियो काकी, घरे गेलियै ने हमर भौजी हमरा खाव ला न देलक, भैयो बात कह के भगा देलक। तो वहे लागी कानते आदमी। आइ रौ एते समझदार भऽ के कनबे? हमर भौजी बात कहलकै तऽ कोनो, हमर भैया हमरा बात कह के घरे से भगा देलक। रे बम बम चुप भऽ जो, तोर भैया भौजी तोरा खाय लागी नहीं देलको तऽ कथी भऽ गेलै? हमरे एहिठा खा ले, कोनो हम आन बिरान छियौ, तोरे काकी छियौ हम। एकर खाइए लेबही तऽ कथी भऽ जेतै? घटि जेतै? ओते भात तीमन तऽ हमर फेकाइत रहै ओहिने एते। कितने दिन हम तोरे घरे खाउ, तोरो कम समस्या। एक तऽ काका न हो, सब अपने मेहनत करै छै आ ऊपर से तोरा ऊपर बोझ बनबो हो। रे बेटा, काका नहीं हो तऽ कथी भेलै? हम छी न, हमरा कोनो खेत पथार के कमी देने छै भगवान? आँय, अपने खेत में धान गहूम सब चीज उपजै छै, खाय लागी कोनो दिक्कत नहीं होइ छै हमरा लग। आ तोरा खाय लागी तू कनिको टेंशन नहीं कर, हम काटि के नेने आबै छियौ, खा ले। ले ले काकी, बड़ी जोर से भूख लागल हो अभी। आ होते जाब तू कथी कहै छी, ओ कथी कहली, ओहिमे नहि पास भऽ जेबै, नौकरी नहि भऽ जेतै तब तू हमरे एहिठाम खो, नुका चोरा के आ ई जे खा लिअ। ले ले। नहि आबै छै, बैस। ई हमरा लग है ने पैसा, तू चिंता के लै छै, हमरा लग 1000 रुपया है। देई के जाय लागी जेबे करू, बुझली है? मोर हम मम्मी खींच तब कथी करबे हम? तोहर मम्मी टेंशन नहीं लेतो, हम छी ना, हम समझा दू तोरा मम्मी के। ले चल चल जल्दी जल्दी सामान ला ला बच्चे। ठीक। भौजी कथी है? 500 रुपया के काम। कथी 500 रुपया? आइया कथी करबी 500 रुपया? ये गजब भंग पी छियै। भौजी फॉर्म भरे के है। जिंदगी भर अहाँ फॉर्मे भरब, एते एते ढौआ फॉर्मे में आप फूक देली, नहीं हमरा लग ढौआ फॉर्म भरी कहाँ। एगो बात कहू तो भौजी, 500 रुपया मांगे छी बेसी बुझाय, हम अपन जीवन बनावे ला मांगे छी ना, हमरा नौकरी के आशा है होते। अहाँ सब एक बेरी एक कठोर ना क्लब बनने चाहे छी से कहू। अहाँ अपन खोपड़ी में ढुका लू, अहाँ के नौकरी नहीं होत कहियो, घुसिए के नहीं है? हैं? देखू भौजी, हम कह दै छी, एहि घर में हमरो अधिकार है, बुझली? अहाँ सब जेना करब जबरदस्ती तो बात ठीक न होई। भगली की सतबरना बरनी लेके मारा। ठीक है भौजी, आ न देब न ढौआ तो खेत में धान चाउर उपजल है, बुझली? जाइ छी हम चाउरे बेच के ला। कथी धान चाउर उपजा के धले छी घर में? धान चाउर बेची एते बदतमीजी करबे तू हमरा से? खचारिए हम देबो, ओ तारी बाप जलमा के छोड़ देलकी जेना हमरे लागी। चंडा करके कतौ जाके मरियो ने जाय, कलंक खाली अन्न हमरा घर के जियान करी। कथी भेलै? कथी भेलिए? ये हमरा से बदतमीजी करिए कहू त, एकरा यही दिन के लागे हम रखे छी घर में, मुंह लागबे हमरा से। कते ना बदतमीजी कर छी, कथी तोरा मन में हौ? का कथी कहलिए? नहीं कुछो कहलिए, कहते कहे जेठ भोरे से बदतमीजी करे। ना मन सीधा चुप ना, हकला चुप। हमरा छोड़ दे रो के जाने बात कर। चुप ना, कतला कोन छियै? भगवान हमरा माफ कर दिया, हमर माय रहे वो हमरा छोड़ के चल गेल। माय हमरो रहते तो अपने दूरे ले गेल, कौन राक्षस सब ला हमरा छोड़ के चल गेल। 500 रुपया मांगे छी नौकरी के फॉर्म भरेला तो न दे। हम अपन जीवन बनावे में लागल छी, लेकिन ई सब हमरा पर कनिको भरोसा न करिए। अब हमरा कनिको जिए के मन न करे छै। न चाहे हमरा नौकरियो, न चाहे ओहन भैयो भौजी, न चाहे ओहन परिवारो। माय, हम तोरे लो अभी जीवा। रे बम बम, ई तू की करे जा रहल छी? अभी ते तू अपन जिंदगी से हार मान लेली। काकी, अब हमरा पास कोई रास्ता न बचल। चल जो तो हमरा मरे तो हम मर जाए छे। बम बम देखी, बात बुझ, तू अपन काकियो के बात नहीं मानबी। तोर भैया भौजी तऽ इएह चाहे छै जे केहनो तो बम बम मरि जा, जे ओकर धन संपत्ति सबटा हम लऽ ली, ओकरा धन संपत्ति पर राज करी। से तू करऽ जा रहल छै? तू कह न काकी, हम कथी करू? हमरा लेल तो समयो बेईमान हो गेल, नौकरियो न हमरा होइया, ओहि के वजह से नहीं एते दिन देखे पड़ी हमरा। रे पागल, नौकरी नहीं भेटतै तऽ कथी ओहि के चक्कर में आदमी मरि जेतै? आँय, अखन ते तू हिम्मत हारे छै। रे तोर भैया भौजी नहीं राखतो ने तो तोर काकी हो अभी जिंदा। हम तोरा खिएबो कमा के, आ तोरा जते फॉर्म भरे में पैसा लगतो ना हम देबो, बुझली? चल। काकी, तू तो हमर काकी हो जा, लेकिन हमरा लेल तू हमरा माइयो से बढ़ के छै, बुझले? ले तू नहीं कान, तू हमर बेटा लेखा छी। चल एजे से चल, एहन कदम फेर उठावे के कोशिश नहीं करियही। कोनो चीज के जरूरी पड़तो तो हमरा कह, हम तोरा लाइफ के देबो, जतऽ सुतौ ततऽ से हम लाइफ के देबो ने तोरा। चल। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।